हम पूछै छी जे एज से की होइ छै इमेज हमर वएह छै। गलत कहलहुँ? एज से की होइ छै इमेज हमर वएह छै। मुखिया जी चल गेला की छथि? नहि, ई मुखिया नहि तऽ हमर संगी छियै एतुका मुखिया जी, आ नहि तऽ हमर इंद्रदेव भैया छथिन। पूछि लियौन इंद्रदेव ठाकुर से जाय से 25 बरख पहिने से लऽ के एखन धरि रामसेवक ठाकुर के क्रेज एखनो वएह छै। अरे गाड़ी छै पुरान, माइलेज हमर वएह छै, आ स्पीड कने कम, एवरेज हमर वएह छै। एक बेर जोरदार थपड़ी तऽ बजा लेल जाओ। बहुत नीक लागल जे मिथिला वर्णन अपने लोकनि सुनि रहल छी और थपड़ी बजौलहुँ हेँ। एकटा ई काम छै जाहिठाम गोपाष्टमी हमरा सभक ज्ञानसँ पहिने से होइ छै। एकटा ई काम छै जाहिठाम साहित्यांगनके कवि सम्मेलन भेल छै ओहि ठंडामे। और एकटा ई काम छै जाहिठाम भखराइन जनचेतना मंचक तत्वावधानमे विद्यापति स्मृति पर्व समारोह मना रहल छी। आ एकटा हमर गाम छै जाहिठाम 13 बरख से एकटा अष्टजाम नहि भेलैए। एक बेर हमसब 8वां में रहिए तहन अष्टजाम के नियार केलिए। अहे दुर्गा सबटा गप तोरा कहै छियौ खोलि कऽ कहै लए, कने झूठ झूठे बाजि कऽ तऽ हम गुजर करै छियै। हँ, ई कहै छै दुर्गा पूजा जे होइ छै से अष्टजाम आ दुर्गा पूजामे फरक नहि तोरा बुझाइ छौ? जहन अष्टजाम जखन अष्टजाम शुरू हैत तहन शास्त्रीय संगीत पर गाओत जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीता। आ जहन राति हैत काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। आ जब 12 राति पचल काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। आ चारू कात तकैत रहत जे कोइ छोड़बै लए अबैया कि नहि अबैया। नहि होइत रहै छै। तऽ अष्टजाम बड्ड भारी छै बौआ दुर्गा पूजाके अपेक्षा। ओहि अष्टजाममे 5टा छाड़ा मिलके हमसब अष्टजाम शुरू केलियै। भरि दिन तऽ कहुना बड़ सुन्दर चललै। जएह साँझ भेलै कि एगो छौड़ा कहलकै भैया हम जाइ छियौ। कतऽ रौ? कहलकै हमरा बिहार पुलिसमे दौड़ै लए जाइके छौ। कहलकै जो तोरा जिंदगीके सवाल छौ। कनिए काल बाद दोसर छौड़ा कहलकै भैया हमहूँ जाइ छियौ। हम कहलियै तोँ तऽ उत्तरो मध्यमासँ नहि मैट्रिक पास छह रे, तोरा कोन जरूरी छौ? कहलकै नहि रौ भैया, असलमे बाबू गामपर नहि छै आ महींस एक संजू छै। हम कहलियै जो तोरा आर सीरियस मैटर छौ, नहि तऽ रोजिए रोटी पार। ई भखराइन लस्सीवलाके जे उठौना गछने छी से कतऽसँ देबही? हँ, 3 गो छौड़ा बचलै, ओहिमे से 2टा के कहलियै कहुना काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम कर, हम गाम घरसँ आइ मायके बजौने अबै छी। ओहि 2टा छौड़ामे एगो खोनमा रहै। खोनमा बुझै छियै? जकरा ठोर ऊपरका कटल रहत। आ ओकरासँ पुछबै जे कतऽ गेल छलहक, यहाँ कहाँ तऽ अगिला तऽ बड़ सुन्दर गबै आ पछिला कोना गबै ओ खोनमा से सुनियौ। अगिला कहै छै जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। कि पाछाँ से खोनमा कहै छै आइ आइ ओ ए आ ए या आई आई आ। कहलियै चल शब्दे नहि ने बाहर भेलो, धुन तऽ ठीक छौ। गाम घरसँ आइ मायके बजौलियै, ओ लोकनि 8:30 बजे धऽ लेलखिन। हमसब तीनू छौड़ा पड़ा गेलियै। कहलियै बुढ़िया सबके फकसियारी काटऽ दही, एके बेर भोरेमे छोड़ेबै। हौ बाबू, गाम पर पहुँचलो नहि रहियै कि कानमे आवाज गेल। आगाँ आगाँ हमर गौरी शंकर ककाके कनिया हमर काकी गबैत आ कीर्तनके गर्दनि कटैत। मंत्र रहे जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। आ ओ गबैत रहथिन गौरी शंकर कका के कनिया हमर काकी कोना जय काली दुर्गे राधे श्याम पपुआ के बाबू सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम संतोलिया के पा। मने जतेक धिया पुता सबहक बाप लगा के कीर्तन के उकटने जाइत। हम दौड़ल एलहुँ, कहलियै काकी ई की केलियै? कहलकै यौ बच्चा अहाँके मंतरे खराब अछि। कहलकै हे मंतर किया खराब रहतै, कते मेहनत से अष्टजाम केलहुँ, गर्दन काटि लेलियै अहाँ। कहलकै यौ बच्चा, हमसब तऽ पुरान लोक छियै ने, एहि मंत्रमे जे पप्पू बाबूके नाम घुसियाल छलै तऽ कोना के लितियै, लेकिन अहाँ लोकनिके बाँतर नहि भऽ रहल है। महामाया यह संस्कार यह कृपा बरसौने रहत। एक बेर अपना अपना लेल थपड़ी बजा लेल जाओ और इंतजार के घड़ी खत्म।